लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। आब छठिक टाइम आबि गेल तऽ अपने सबके विधि दऽ रहल छी, से सुनू। पहिले तऽ नहाय खायके विधि अइ। नहाय खाय दिवालिएसँ लोक, कते लोक माछ मरुआ नहि खाइए, माछमे लहसुन प्याज छोड़ि दैए जे नहि खाइ छथि से। आ ओहिसँ एक दिन नहाय खायसँ एक दिन पहिले जे खाइतो छथि से नहाय खायसँ एक दिन पहिले माछ मरुआ छोड़ि देत। आर दोसर दिनमे 8 तारीखके नहाय खाय अइ, से नहायब खायब तऽ दिनमे कते लोक करै छथिन एके साँझ खाइ छथिन। अहूमे एके बेर दिनमे सजमनिके तरकारी, चनाके दालि, अरबा चाउरके भात, ईसब लोक खाइए। रातिओमे ओहिना सजमनिके तरकारी, अरबा चाउरके भात, चनाके दालि, राहड़िके दालि नहि लोक खाइ छै एहिमे, मूँग चना एकरे दालि लोक खाइ छै। तऽ लोक बनबैए कदुआ भातके बेसी महत्व देल अइ छठि पूजामे। नहाय खायके नहा सोना कऽ तखन लोक ई भोजन बनबैए। कतेक लोक चूल्हापर बनबैए, आब चूल्हाके नहि छै जहाँ तहाँ तऽ गैसेपर बनतै। बना कऽ तखन लोक नहाय खाइए। खरनाके दिन, खरनाके दिन जे होइए से भरि दिन उपासेमे रहै छथि, नहि पानि नहि चाय किछु नहि। साँझमे जा कऽ गुड़वला खीर बनैए, ओहिमे अहाँ दूध गुड़के खीर बनि कऽ नैवेद्य पड़ै छनि हुनका। जएटा अर्घ छनि तएटा 2टा नैवेद्य पड़ैए, जएटा अर्घ छै तकर 2टाके नैवेद्य पड़ैए। चाउरके रोटी सरिसोके सागसँ लोक खरना करैए। खीरके सङ्गे सङ्गे खरनो लोक करैए। कतेक ओहिठमन पूरी छना कऽ तरे ऊपरे धऽ कऽ झाँपि कऽ धराइए खरनाके, कतेक ओहिठमन रोटी सूखल धराइए। अपन अपन कल्चरके ई छठिओमे जे छनि से अपन अपन कल्चरसँ काज होइ छै। लेकिन अपना मिथिलाके जे कल्चर छै से खीर धराइ छै, कतेक ठमन पूरियो छना कऽ धरायल, कतेक ठमन खाली खीर फल फूल नैवेद्यपर छाली सब धराइ छै। रातिमे खरना जखन करै छी तऽ अहाँके केओ टोको नहि, केबाड़ बन्द कऽ कऽ तखन खरना करब। जखने अहाँके केओ बजा देत तऽ अहाँ खरना छोड़ि देब। खरनाके माछ पहिल पूजा अहाँके कदुए भातसँ शुरू भऽ जाइ छै आ तखन खरनाके होइ छै। खरनामे दूध गुड़के खीर जे छनि से चढ़ै छनि हुनका छठि मैयाके। तऽ ई खरनाके भऽ गेल। खरनाके सँझुका अर्घके छनि, जतेक जकरा अर्घ छनि ओहि अर्घमे केराउ, आरतक पात, बद्दी, ओहिमे मूँगफली रहै छै से, कुसियार, सुथनी आदि, गम्हरीके चाउर। गम्हरीके चाउरके खीरो बनैए आ भुसबोमे पड़ैए। कतेक लोकके डालीमे खजूरी आ ठकुआ, पिरिकिया, खाजा पड़ै छै। कतेक लोकके खाली खजूरिए आ ठकुआ पड़ै छनि, कतेक लोकके खाली ठकुए भुसबा पड़ै छनि। भुसबा तऽ पड़बे करै छै। बाहरमे छी तऽ की करब? चाउर लऽ कऽ भूजि कऽ मिक्सीमे पीस लेब नीकसँ धो धा कऽ मिक्सीके आ पीस कऽ भुसबा बना लेब। बिना भुसबाके राणा माइके अर्घ नहि पड़ै छनि। ओहिमे अहाँके सेब, संतरा, केरा, नेबो, नारङ्गी, गागर, नेबो, केराउ ईसब पड़बे करैए अर्घमे। ई नहि जे छै से नहि पड़ै छै से बात नहि, सब पड़ैए। कतेक लोक खाली केरे धरै छथि, कतेक लोक केराके घैर करै छथि, तऽ ओ अपन अपन नियम होइ छनि हुनका। ढाकी अइ तऽ ढाकियोमे पड़ैए। जएटा अर्घ होइए तएटा अर्घमे 5 टाके टिकरी, 5 टाके खजूरी, 5 टाके भुसबा, केरा, कुसियार, नारियल, जतेक होइए नेबो, नारङ्गी, जे 5 रङ्गके फल से धराइए। आरतक पात, बद्धी, मुरइ, भाँटा सब पड़ैए ओहि। कतेक लोक जे छै से मिथिलामे तऽ बेसीतर इएह होइ छनि जे साँझमे जे अर्घ भराइ छै तऽ अर्घमे दोसर लोक धऽ देलक, ओ अर्घ हटै नहि छै। दोसरो कतेक ठमन धराइए, कतेक ठमन उएह अर्घसँ भोरको अर्घमे पूजा होइए। अपन अपन नियम छै। कतेक लोक ओ हटा लेलक, फेर दोसर अर्घ भरि देलक। कतेक लोक डाला जगेलक रातिमे, कतेक लोक नहि जगबै छै। ई अपन अपन नियम छै। जे पानिमे ठाढ़ होथिन हुनको नव वस्त्र चाहिन। एकटा खरनाके वस्त्र करऽ लए होबऽके चाही, एकटा सँझुका अर्घके। पानिमे घुसब तऽ सूती साड़ी पहिर कऽ घुसू, फेर निकलब तऽ फेर दोसर नया साड़ी होबऽके चाही। ओना नियम छै एहिमे 3टा साड़ीके। आब नहि जुड़ै छै तऽ लोक की करतै? एकोटासँ कऽ लै छै। खरनाके नैवेद्य दऽ देलक, लोक बदलि लेलक आ पुरने लऽ कऽ खरना कऽ लेलक। फेर उएह साड़ी सँझुका अर्घके गेलथि, पहिर लेलथि, हाथ उठा लेलथि, फेर अयलथि, ओकरा खींच कऽ धऽ लेलथि। भोरमे फेर ओकरा जहन पानिमे घुसऽ लगलथि, पहिर कऽ घुसि गेलथि, फेर ओहि लऽ कऽ हाथ उठा लेलथि, दोसर दोसर साड़ी अपन पहिर लेलथि। नव लहठी, नव लहठियो होइए एहिमे। ई नहि जे होइ छै जे नव लहठी, सभचीज नवे नवे होइ छै। जे पानिमे ठाढ़ होइ छथिन तिनको खरना करही पड़तनि आ ई नियम करही पड़तनि। कते लोक नारियल लऽ कऽ ठाढ़ होइए, कते लोक केरा लऽ कऽ ठाढ़ होइए। पान सुपारी नारियल लऽ कऽ तखन लोक डलो उठबैए आर की कहै छै पानिमे ठाढ़ होइए। केराके घर हाथी जे दै छथिन तऽ हाथीके झँपाइ छै से नव कपड़ा रहै छै, ओहिमे टिकरी खजरी सब बान्हल रहै छै मोटरी, आ कुसियारमे सेहो रहै छै बान्हल। 5टा कुसियारके गाड़िकऽ आ नव कपड़ामे ओहिमे खोँइछ राणा माइके होइ छै, ओहिमे टिकरी खजरी भुसबा केरा कुसियार सब धऽ कऽ तखन बान्हल रहै छै आ ओहिठमन धराइ छै, हाथी भराइ छै से। आ ओहिठमन ओ लोक गाड़ि देलक पानिमे। जहाँ पानि नहि छै जमुना जीमे केओ करै छै तऽ ऊपरेमे लोक अपन गाड़ि देलक आ गाड़ि कऽ तखन जाकऽ से केलक। जे कुरबार करै छै तऽ कुरबारोमे 5टा टिकरी 5टा खजरी आ दीप चौमुख, ओहिपरसँ जे छै से अम्मा माइके टिकरी से पड़ै छै, खजरी आ ठकुआ, गोलका ठकुआ पड़ै छै। जिनका होइ छनि कोसिया तऽ कोसियामे एतबेटा जएटा कोसिया होइ छनि तएटा ओ ठकुआ रहै छै छोटे छोटे, ओतबेटा भुसबा रहै छै, ओतबेटा कि कुसियारके काटल रहै छै। एते लोक कऽ कऽ तखन जाकऽ छठिके भोरका घाटके सेहो अहिना पाबनि करै छथि। उठा कऽ अबै छथि तऽ लोक तखने खोँइछ देलक सब सोहागिनके, अर्घ देलक। अर्घ पर जाकऽ लोकसब नहा नहा कऽ दूध कते लोक लऽ कऽ सबटा अर्घ पर छिटलक, कते लोक लड्डू लऽ कऽ सबटा अर्घमे देलक, कते लोक गंगाजल लऽ कऽ छिटलक, कते लोक अगरबत्ती लऽ कऽ देलक। जिनका जते जुड़ै छनि से तते अर्घ पर दै छथिन। ई छठि पाबनि जे छनि से बहुत बड़का पाबनि छै, ई छोट पाबनि नहि छै, बहुत बड़का पाबनि छै। नव ढाकी नव सूप लोक पितरिया कीन लेलक, कोसिया कुरबार पितरिया कीन लेलक, कोनिया पितरिया लोक कीन लेलक, तैयो बाँसके सूप गोलका दिएबे करै छै, वंशदान ला ढाकी दिएबे करै छै, कते लोक डाली देबे करै छै, बेटी ला ढाकन लोक देबे करै छै। 1टा 8टा बाँसके जरूरे देबी, वंशदान होइ छै। राणा माइके दीनानाथके पूजा होइ छै तऽ वंशदान होइ छै, बेटे बेटी ला लोक करै छै नहि पाबनि तऽ बाँसके चीज 1टा 2टा जरूर देब। कतबो पितरिया कऽ लेलहुँ हँ तऽ बाँसके चीज जरूर 1टा 2टा ढाकी, 1टा सूप, 1टा डाली बाँसके जरूर देबी, वंशदान होइ छै। आ तब अहिना कऽ कऽ पूजा करब तऽ हमरा तऽ जे अबैए से अपने सबके कहै छी। तऽ ई छठिक विधि छलए, अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽके लाइक करऽके नहि बिसरबै। कुरबार सबमे पिठार लगा लेब, जतेक अहाँके अथी छै अर्घ छै ताहि सबमे पिठार लगतै, सबमे सिन्दूर लगतै, तखन सब चीज धरेतै, पानके पात सुपारी सबमे आर तक पात सब चीज धरायत। अपने सबके वीडियो नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽके लाइक करऽके नहि बिसरबै, कहऽके नहि बिसरबै। जय मिथिला, जय माताजी। मिथिला संस्कारके तरफसँ अपने सबके छठिके शुभकामना ये, सब परिवारके सहस्यके माताके बहिनके सब गोटाके हमरा तरफसँ शुभकामना ये। अपने सब नीक जकाँ छठि मनाउ आ नीक जकाँ करू। छठि परमेश्वरीके कहियौन करोना बीमारी हटा देथिन एहिठमनसँ आ सब गोटा नीक जकाँ ई व्रत करू तऽ नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माता।